छी नैहर में? तहन किया कथी हमरा माय बाप के राज नहि छै? माय बाप के राज छौ? हाँ, सब तऽ चीज माय छै बाप के ओतऽ। राज छौ तऽ अच्छा तू हाँ। की करऽ अबै छी? हाँ, किया हाँ? नहि आब हक छै, हिस्सा छै, सब कुछ छै माय हिस्सा बाप के। छै? कथी के हिस्सा? नहि, तोहर कथी हिस्सा के में तऽ हिस्सा विवाह नहि। कऽ देलकौ बेच कऽ, ओ, हो, तखन हो। जे तोहर हिस्सा खतम भऽ गेलौ। के आब तोरे ओ हिस्सा तऽ कहला हमर सँ? ये ने गे। हो, तोरे सबटा हो, पूरा लिख देतौ तोरे। तैं तू हिस्सा हाँ। लेबऽ अबै छै ने? हिस्सा लेबऽ तैं तू अबै हिस्सा छै। लेबऽ अबै छै। हाँ, आब नहि हमरा लैला। कहै छलै गाँव घर हाँ, में आब कि तोरा तोहर जे नहि बहिन कहलौ जे अबै गाँव छै घरमे, छौ। बहिन आबै छौ। अच्छा। तोहर साउस एलौ, ससुर एलौ, न सार एलौ बड नीक, आ हम जे एलियै तऽ बड खराब। तू आबै ने, नहि। आबै। नहि, हम तऽ कहाँ तोरा मना किया केलौ तोरा? तोरा किया साल नहि में लगै छौ, महीना आँय? में तोरा आबै। किया नहि सोहाइ तू छौ? आबै तोरा केना देह जरै हो से कह ने पहिले। देह नहि जर, आँय? देह नहि जरतै। देह नहि तू जरतै, एकटा देह बात नहि बता जरतै। तऽ। मौग चुतरा छी तू, मौगी के बात सुनै छी रे, हैं? से पहिले कह ने, मौगी मौगी के के बात पल्लू नहि में रहै सुनबै, छी, हैं? मौगी के बात नहि सुनबै तऽ हमर जे छै पूरा जमीन तमीन तू हड़प लेबै। अच्छा, हैं? जमीन हड़प लेबो तऽ हड़प नहि लेबो, हड़प लेबो, हमर हिस्सा नहि छौ ओहिमे। तोहर हिस्सा तोरे कथी? सबटा मे, तोरे जनमेलको, हमरा नहि जनमेलकै। हाँ, हैं? जनमेलको। तब? बेटी के अधिकार नहीं होइ छै। तोरा कहने पता छौ ने देखी तोरा? बा, कोर्ट में बेटी के अधिकार होइ छै। कोर्ट बेटी में, के चुकाएल कोर्ट कऽ में दऽ दै बहुत छै। किछु कहै छै। नहि, कोर्ट में कोर्ट में कोर्ट बहुत कोर्ट किछु करै कहै छै। छै। हम तऽ नहि कोर्ट के जेबै, जेब में कथी राखै छै गे, कोर्ट के पहिरै छियै गे। कोर्ट के पहिरै छै, कोर्ट जेब कोर्ट में करै छै राखै छै। इएह मुँह पर, इएह इएह मुँह पर। इएह मुँह पर नहि। करै छै। अपन सार हत्ती बड तोड़ि देबौ नीक। हम। अच्छा, हाँ, तोड़ के देखा दही खाली पहिले। हाँ? तोड़ही ने खाली देखा। अपना सार के तोड़ही ग, अपना बहू के तोड़ही ग, अपना साउस के तोड़ही ग। हमर बहू तोरा जकाँ करै छै। बुझले? हाँ, हमर बहू करे तोरा हो। जकाँ करै छै। ठीक पकड़ हाँ? के ठीक करे हो। बहू हम के कहाँ सामने अपना बहू के बजली कहै छियै एको कि तू बेर। अपन नैहर के सामान हाँ। लऽ के आबै, तू अपन जमीन लऽ के आबै। जमीन हाँ? लऽ के आबै। कहलियै? ससुराल तऽ भीख मंगा बिलटौआ तऽ कथी करतौ? घरवाली के तऽ रहैये ने देहो एक दिन, तऽ वएह देखने छी कि ने? ज्यादा तोर आँय? बोली फूटा लगलौ। ज्यादा तोर जे बोली जे फूटा पहुना लगलौ कहै हन। छौ से से हाँ। तू करै छे। तोरा कहला हाँ? से आइ जे जे हमर पहुना माय बाप कहै छौ। रहतियै कि ने तऽ तोहर दिन रहतौ, तू ओना करतही से कही ने पहिले। हाँ। आइ माय बाप हमर देखा देतौ दुनू मिल तऽ घर से भगा देतियौ दुनू टा के। अच्छा। बुझलिही ना? हाँ, तऽ अखन हाँ। तोरा भगा रहल छियौ, बुझलही ना? ताहि दुआरे हमरा और भगाबै एकटा छी बात, ना, से कह ने एकटा पहिले। बात अखन कहि रहल छौ आराम से। हाँ। अखन तऽ एनाहिते आराम प्यार से से भगा कहै रहल छियौ, छियौ, प्यार बुझलही? से तऽ ने अखन किया प्यार से भगा रहल छियौ, हाँ, आब जे डंटा दोबारा नहि अयला। बेसी हमरा देह पर देल करी, नहि तऽ वएह डंटा छीन कऽ पीटा लगबो अखने हम, से कहि देलियौ हम। देख, हाँ। बहिन छै तें तऽ देर से किछु नहि बाजि। बहिन छै, कथी बहिन के नहीं तो इज्जत करै पता छी नहीं रे? क्यों छो और हाँ? रहता ना तू, हाँ। दोदरा फोड़ देती। ओ, दोदरा फोड़ दे, तोरा बुझलियै? छोड़ देतियौ, मुड़ी पकड़ कऽ तोड़ देतियौ ओहिठाम। बिसरि बुझलियै ना? जैतियौ कि तू हमर राखी बिसरि बनने छा जैतियौ। कि भरदुतिया राखी मनेने छौ। बनने छा, बुझलियै? भरदुतिया। एहन सब भाई के रिश्ता राखी बिगड़ि बान्हतै, जेतै। एहन भाई के भरदुतिया मनेतै, हाँ, एहने भाई के। नहीं एबौ आब आँय? तऽ। नहीं नहीं बनिया अबिहे, राखी। नहीं अइहे आ राखी वाला जे बुझलियै पैसा ना? सब देने छौ से दऽ दिहे हाँ, हमरा। अच्छा। बुझलियै? तो आब हमरा बाप माय के देल रहै, रख रखबै सबटा। चल, हाँ। जे, देख हमरा किछो नहीं चाही। भरदुतिया वाला नहि पैसा तोरा हमरा हिनका से दऽ रिश्ता देबै, हमरा बड़ मुँह किछो नहि- चिपकन छौ। तोरा हमरा से हाँ। किछो रिश्ता नहीं चाही, सुन ले हमर बात। अच्छा, तोरा कथी हमरा सुनलियै से बात? तोरा हमरा से आँय? रिश्ता खत्म। हम तऽ चौक पर आब सजा तू छियै, घुमि हमरा कऽ आबि घर जेबै। पर नहि देखी ने, अबिहे। कथी छियै? चौक। तोरे घर हौ, तोरे घर हौ। तें ने भगा हमर रहल। माय बाप घर बनेने छै। माय माय बाप चलि गेलो आसमान में, अच्छा, आसमान में भगवान चलि में गेलै। चलि गेलो। समाज भगवान लोक चलि नहि छै, समाज तू चलि लोक जो। नहि छै। समाज? हाँ, हम समाज मरि की जइयै। करतै? तोहर सार मरि समाज जेतौ, की तोहर करतै गे? सार मरि समाज के जेतौ, देह पर तोहर कूद सास देबै मरि जेतौ, हम। तोहर सब चलि जेतौ। समाज हमरा करतै गे? ससुराल के हाँ? जते हो सब चलि जेतौ। समाज करै छै, बुझलिही? समाज हिनकर करै बहु छै। बड नीक, बहु जे जे सिखाबै छनि से से ई करै छथि। नहि तऽ बहु के हाँ। बात नहि करियै। बहु के हैं? बात नहि बहु के करियै। बात तोहर हाँ। बात, तोहर बात पहुना नहि कहै छौ, करै छौ गे? पहुना कथी? हैं? बहिन के भगाबै छै हमरा बात पर रे? हमरा बात पर बहिन के हम कहै छियै हाँ। बहिन के भगबै ले? हैं? हैं? हमर ननद आबै है तऽ कहाँ हम भगाबै छियै? हैं? आइ माय बाप नहि छै तऽ तू हमरा मारि के लाठी बकरी चरबा जकाँ भगाबै छी? हाँ, हैं? अखन तक की कहलवा? की अखन तक कहलियै, प्यार की से भगा कहलियै रहल हन? छियौ। मोग जदी चुप नहि रह गेलै। कहाँ के रहितन? चल, जदी नहि गेलै। जे जे मौगी सिखाबै या से से ई करै जे जे है। मौगी करै से से नहि, नहि, सिखाबै या। जनक नहि, नहि, हिनकर चुप बात रह। करियन। कहाँ के सब रहितन? खेत खदान। इएह बहिन छियौ, एतबा के रही तऽ सबटा केलियौ, बुझलिही ने? आब नहि, सार नहि आयल हो करै लए, साउस नहि आयल हो करै लए, हम ई सबटा केने छी। हाँ, हमहूँ बहुत हाँ। किछु केने छी, सब हमहूँ बिसरि किछु। गेलियै। कथी कऽ देलही? चल, तू हमरा सब की बिसरि कऽ गेलियै। देलही, आँय? हाँ। माय बाप मरि गेलै हैया, भगाबै छी। कथी तू कऽ भगेबो देलही नहि हमरा? तऽ? नहि, आँय? तोरा रखियौ, नहि, तोरा पक्का वाला रखियौ घर तोरा। दऽ दियौ, तोरा पक्का ओहिमे वाला रहियौ, घर दऽ दियौ। तोरा खेत दऽ साइड के दियौ। बैसा दियौ एहि पलंग मे, एहि पक्का वाला घर मे बाप जिनगी नहि देखने के ककरो कैला बैसेबै? भीख मांगनी बिलटौनी ककरो रहल कैला छै, बैसेबै? बुझलिही ने? हम सएह बौराबै हाँ। गे, चेयर के बौराबै। सुतबै, चेयर के हाँ, रहबै। चेयर के सुतबै। तोरा केला करेज फटै आगि छौ लागि गे? जेतौ, आगि लागि जेतौ, आगि लागि बुझलिही ने? जेतौ। हाँ। आगि तऽ लगा देलही, ना, आगि तऽ लगा देबौ, देलही। हमरा नहि रह, हमरा नहि रहत अभी तऽ नहि भगा देबौ, हैं? नहि कहबौ, आगि लागि जेतौ सब चीज में। लोकक कोनो काम काम के लेल तकिए तखन कियो किया नजर जबरो नहि किया अतिया। जबरो चल। बापक राज छै चल। बुझली ना बाप के राज छै काहे बाप के जबरो? रा अरे बाप का? मर गेलो रे तो पहिले तिंगा कहू। बिसार देलको ओ, बाप तऽ चलि तिनका गेलो बिसार देलकै हाँ। एगो चीज कहू अहीं सब कतऽ जाइ छियै अहाँ सब कतऽ ये जाइ ये भौजी, ये हमरा नहि भौजी, रहऽ हमरा बचा देतै लिअ। ये हमरा बचा लिअ ई मरि गेलै सुनियौ ने केहन केहन कहै छै ये हमरा भौजी। बचा लिअ किया अहाँ अहूँ तऽ दुनू बेटी भाय छियै बहिन अहूँ तऽ बेटी छियै बाजा दे हमरा बेटी अहूँ तऽ छियै, बेटी बाजा छियै दे हमरा, अहूँ तू तऽ किया ने बहिन बजबा छियै रे, चुप रह अपना तू। नैहर के संपत्ति बुझली लेलियै ना सुनू एगो लेलियै चीज। भौजी तऽ बतबियौ हमरा मारू सुनू चप्पल ने से पहिले हमरा एगो मारू चीज। जूता से अरे चुप बात तऽ सुनियौ पहिले पहिले बात तऽ सुनियौ ना तकर ई नहि बाद ने। सुना देतै बात ई की कहि रहल छै तू एतऽ किया एलही तू जो तऽ सतै खातिर देखो ने लाठी लऽ कऽ झोरा हमरा देलकै बैग लऽ कऽ देलकै अगर बौ जे जे कहै है से से करै है बहिन नहि कहै छै बुझलियै ने बात कहू। आइ माय बाप हमरा मरि गेलै तऽ हमरा केओ नहि है एक बुझलियै बात ने कहू जे अहाँके बड़की बहिन छै हँ केना कऽ पोसलथि, एकरा की ने केना केने कऽ छियै करलथि? हँ अहाँ जे एना हाथ में डंटा लऽ कऽ तखन जे भगा रहल छियै से देखियौ किया? भौजी, देखियौ। ओ दिन बिसरि गेलियै हँ ओकरा भौजी, बहुए कोनो सबटा दिन आबि कऽ कऽ देने रहै सार आबि कऽ कऽ देने रहै सार कहियो चुप पलंगड़ी पर बैसल नहि तऽ हम- रहतै बड़ भौजी, नीक। अहाँके सामने मे चुप फोड़ रहबै देबै ना, मुँह। हमरा फोड़ दे डंटा छीन कऽ पीट देबो ओकरे मैं झोरा पर केना डंटा उठाबै छियै देखियौ यौ? हाँ। हम ई कहि रहल छियै तैं झोरा अहूँ- लऽ कऽ खून करऽ लगबो अखने अहूँ हम अहूँ अहूँ ककरो बेटी छियै बहिन छियै अहाँ ई ई हमर बहिन अबै छै अबै छै तऽ चलू ठीक छै हाँ। छै दू दिन एक दिन ला दू आबू। दिन ला एक ई दिन हमर ला। जमीन के लोभे अबै छै। हाँ जमीन के लोभे बताउ। आबै छै अहूँ ये हमरा अपन- भगाबै छै तकरा कथी कहिए से कहू ने पहिले तू जमीन नहीं जमीन के एक लोभे नहीं भगाबै अबै छी छै। तू ग्राहक नहीं लखे आयल छलियै गे ग्राहक लऽ कऽ नहि तू आयल बतो छलियै गे, अपन बतो बेटा के बतो शपथ खो के, अपन तू बेटी के अपना शपथ बेटा खो के शपथ खो ना, अपन तू अपना घर बेटा वाला के के शपथ खो तू अपन सबके करै छै, शपथ खो ना। चुप तऽ। एकरा एकर बहिन छियै हम एकर दियाद छियै हम एकर बहिन थोड़ी छियै हम ई माने है बहिन एक हमरा बात सुनू ना अहूँ से कहू अहाँके ना। जखन अहाँ हाँ। एलै जखन अहाँ जखन पोसलियै पाललियै अपना माय के हाँ। आ जखन बियाह हम दान कुछ कऽ नहि देलियै, केलियै, नहि सुनू कुछ केलियै ना। एकरा हम, अहाँ बुझलियै? सुनू, अहूँ थेथगर वला बात की करू। सुनबै हम से हमरा मौगी के मुंह कान फोड़ देलकै दांत तोड़ देलकै कपार हाँ, फोड़ देलकै तोहर मौगी जे ओ हमरा तऽ मारल ओ तऽ कहन, सुकर देखियौ छै ने, हमरा पूरा ओ तेल तऽ जे सुकर छै छै रोशना के ई जे हमरा ठाढ़ कहलै के छलै चचा हन, बुझलियै? अहाँके मौगी के जे छै अहाँके ई बहिन ओतऽ मारलक ई तकर ठाढ़ बाद छलै, एलहुँ हमरा मारि खियलकै एक हन बात सुनू रोशना अहूँ। कहलकै हन हाँ, एकरा, सुनू रोशना अहाँ जखन हाँ। अपना भाय के जहन छोट से पोसलिए पाललिए जखन बुझै छियै घर वाली आबि गेलै तऽ अहाँ तखन अपन सासुर किया ने उड़ै छियै कते दिन एगो तक चीज अहाँ सुनू उड़ै ने अहाँ सब नहि नैहर एको दिन ला नैहर जाइ छियै एहन छियै? बात बजै छियै दू केहन पैसा वाला बात बाजि रहल बात छी? से दू कहू ने पैसा वाला बात नहि नहि बाजै नैहर जाइ छी। छियै आ नैहर जे हमर माय कहियौ। बाप मरि गेलै या तऽ हमरा मारतै हम दुनू कहाँ प्राणी कहलियै मिल कऽ नैहर नहि अगर आबै। अहाँ आँय? तऽ बेइज्जती से होइए कहू ना। नैहर माय आँय? सुनू जेना बुझै छी हमरा नैहर में बेइज्जती होइए तऽ नहि आबू, खकार अपना फेकबै एकरा सासुर देह पर आइ हम आइ आइ खखार केना फेकबै एकरा देह पर बजै थू छियै? थू तोरा देह पर फेकबो बुझलियै ने देखियौ, भाय बहिन करै तोरा देह देखियौ, पर खखार देखियौ। फेकबाही तऽ ई से अबै बुझि छै जाइ पहिले। आबो जे हाँ। चाटा के चीज चाटि लो चाटि लेकिन लो। हमर जमीन जायदाद पर जे अपना छै हक चाटै नहि ला लगा। छौ लेकिन तोरा एक बात कहू अपना हक नहीं चाटै ला छौ तोरा से पहिले हक कह नहीं ना लगा। सुनते ने भौजी हमरा चप्पल से मारू हम चप्पल हम से अपना मारू, मौगी के मारबे कहबै करतौ, पूरा कि जो समाज तू अपना के बाप के लोक जैसे एकरा संपत्ति चप्पल से मारतै, पर हम अधिकार बचबै छियै जनबी समाज के, अहाँ देखियौ अपना ना। मैं अपना माँ हाँ, बाप एक के बात कहूँ अहूँ नैहर में एतेक आब किया डाय चलबै छियै अहाँ अपना की सासुर हम में डाय किया चलबै नहि छियै डाय नैहर में लोक नहि रहै छै या लोक खाय नहि पियै छै या लोक भुखले रहै छै जब तक मैं बाप लोक तब तक रहै नहीं छै, हर रहै जब तक छै। मैं बाप तब तक नहीं हर बेर कर- नहीं सुनथिन बात भौजी नहि सुनथिन। हिनका चाहे अभी बुझियै हम से कहू ने बुझै वाला बात रहै छै बुझाय तखन वाला ने बात ई कहै छी हाँ? अहाँ अगर तू बड़ खो नीक अपन छी, मोटका सैं के हाँ। शपथ के के तहु खो अपन न अपन मोटका सैं के तोहर जे ससुर जे तू हौ, जमीन के तोहर लोभे नहीं जे आबै छ सास चल हौ, तोहर कहै जे छौ, भौजी भाई जाओ। साहब, तकरा बीच हम तऽ बजेने जानिते से छी छियौ अहाँ दुनू भाय लेकिन बहिन। तोरा कारिक चुन के टीका लगतौ अहाँ तू सब हमरा दुआरे कहिया ने जे हम कहलक। अपने बरदा गेलहुँ अहाँ सब बुझलियै सुनबे ना नहि करै छियै लोकक एहन बात। लोक भौजी। लगमे नहि बर्दाल करू से नंबर के बदमाश शैतान छै अहाँ आइ देखलियै हम ओकरा बच्चे से पहुँचने पालने छियै चलू बुझलियै भौजी ना? हम कहि रहल छियै हम ने जानै छियै जे चलो केहन हइ से हम एकरा आराम से लऽ के जेबै बुझलियै? दू दिन खाओ पीबो के रहो लेकिन आराम संपत्ति से पर अधिकार लऽ जेना जाए। अबै छै लेकिन बताउ तऽ अहाँ एक बात संपत्ति कहू, हमर खेत संपत्ति अथी वाला। एकर संपत्ति हमर केना के? हमर बाप जे छै हाँ। रिक्शा चलेलक और रिक्शा संपत्ति चलेलक, बेच तोरा ला रिक्शा सुनबे नहि चलेलक, करै छै, देखै हमरा ला नहि रिक्शा चलेलकै रे, हमरा ला नहि रिक्शा चलेलकै, हमरा तोरा ला देखै छियौ रिक्शा कता के चलेलकै। लायल छलियै आँय? वएह हमरा बात तऽ भेड़ हमहूँ- विकट भेलै तऽ तू हमरा नहि समझबही। अहाँके बेटा तेनाते छिछियाइत रहै जेना हमर बहिन छिछियाइत अरे हम अपन बेटा के चल। ताकै छी अहाँ तऽ उल्टे सुनै छी हम जाइ छी ककरो काम बुझै छै चल। सब चीजमे।